जेबे गाँव जेबे ना, हम गाँव जेबे। ई घरमे की करि रहल छै? आ तऽ हम खाना बनबै छी, घरमे घुसल छै जेना रानी महारानी छै। तोरा हम देखा दै छी। अच्छा, ई घरमे ऐसन फैशन करै छै। हम ओतऽ खाना बनबै छी, खाना बना कऽ सबके अड़ैस परैस के खिएबै, आ ई घरमे तभी से घुसल छै। हमहूँ जाइ छियै, सब किछु छोड़ि छाड़ि देबै, पटकि देबै, हमहूँ जाइ छियै तैयारी लए। आबऽ दे कनि फौती वाला के, कटिया वाला के। छबा बहैया मच्छर कतऽ गेलहुँ ये? कनि पानि आओर लाउ। नाश्ता आओर के छै कि नहि व्यवस्था? यौ, सुनै छियै? सुनै छियै कि नहि? की बात छै ये, आइ बड़ा झकाझक लागि रहल छै। कतहु जायके प्लान छै की? गाँव जेबै। गाम जेबै ये तऽ अहाँ अकेले चलि जायब? अकेले कहाँ जाइ छियै, अहाँके साथ लेके जेबै। हो भाइ, हमरा साथ लऽ जायब? अहाँके बाप तऽ एकटा घर बनेने यऽ, जायब तऽ सुतब कतऽ? एक ही रात के तऽ बात छै, हम भौजी लगे सुत रहबै। अहाँ भौजी लग सुति रहब? ठीक छै, तऽ हमहूँ सासुए माय लग घुसि जेबै। केना करै छै? आइयो अहाँ दुनू फुसुर फुसुर की बात करै छियै? जे अहाँ कनि दूर भऽ कऽ बात करू ने ये। किया? हम महकै छियै, आ अहाँ जेना सरि सरि के बात करियै तऽ गमकैया। अहाँ किया ने तैयार छियै ये? हमहूँ अपन गाम जेबै। जे अहाँ तऽ काल्हि एलहुँ। जाइ छियै आके। काल्हि एली ताहिसँ मतलब की छै? ओ की गाम घुमतै? हम काम करबै घरमे बैठल बैठल? हमहूँ जेबै गाम। आइये तऽ ई दूटा जे धिया पुता भेल छै, एकरा दुनू के के देखतै हमरा? हम नहि जानै छी, ओ गाम जेतै तऽ हमहूँ गाम जेबै। ठीक हम छै, ककरो जाउ। बात नहि सुनै छी। अहाँ सब हमहूँ जाउ। ककरो बात नहि चलू। सुनै छी। हमरा अहाँ साथे चलू। चलू अहाँ। चलू। चलू हमरा चलू साथे। अहाँ। ये कनि हमर बात सुनि लिअ ने ये। नहि कुछो बात सुनै। आरो हमरा साथे बहिन। चलू। एकरा हम आइ छोड़बै ने। की करबै घरमे हम? के हम जेबै ने? हँ? तू की बुझै छी, फौती वाली टीवी वाली? तू की बुझै छी अपना आपके? तोरा मुँह फाड़ि देबौ। तू की बुझै छी गे? सुनीता कुमारी, सरिता कुमारी अहाँ सबके हाथ जोड़िके प्रणाम कऽ रहल छी। यदि अहाँ सबके ई वीडियो पसन्द आयल है तऽ अहाँ सब घंटी दबाके सब्सक्राइब करू और लाइक करू। कमेंट करियौ।